भैया, नमस्ते, प्रणाम। हम आप सबके भाई, आप सबके दोस्त धर्मेंद्र चौधरी उर्फ छोटे जी। आज बहुत खुशी की बात है कि रमन जी भाई का एक सॉन्ग रिकॉर्ड हुआ है बीएमपी म्यूजिक दिल्ली से। और कौन डीजे वाला चुम्मा कौन लेलको डीजे वाला टू? चूमा लेलकौगे, बहुत जो ब्लास्ट किया था बिहार में, उसी के जस्ट एकदम कौन डीजे वाला 2 आ रहा है आपके बीच, आपके वैसा ही समक्ष। गाना है। और देखिए गाना का क्या क्वालिटी है। नमस्ते, प्रणाम। हम गायक रमन जी यादव फिर से एक बार और आप लोग के बीच धमाका मचाने आ रहा है। कौन डीजे वाला सुइया दिल को छौड़ी 2 जो सुने थे तोर होट के लाली के चुसल को, सेम उसी तरह है, लेकिन कुछ अलग किए हैं। सुना देते हैं आप लोगों को कि कैसा है। गर्दा उड़ा कमिंग के। सुना रहा है, बहुत जल्द आ रहा है आप लोगों के बीच। 2 से फिर 3 से दिन। गर्दा उड़ेगा 2021 में। और थोड़ा सा सुना रहे हैं आप लोग, एकदम सुनिए। और जैसे गाना छूटे ना, एकदम कचकचा के लाइक कमेंट शेयर दबा के रोमन जी के एकदम उड़ा दीजिए। बड़ा मजा में तो हमरा सुइया में गए, सुइया में गए, अछियो नीचे वाला लेबो हुइया में गए। सुन, बड़ा मजा में तो हमरा सुइया में गए, सुइया में गए, अछियो नीचे वाला लेबो हुइया में गए। याद कर तोरा हम सुनबोले में रहियो, बसवारी ल जाके चुमा लेने रहियो, होट वाला लाली तोहर हम ही जिसमें रहियो, हम ही जिसमें रहियो। पूछत रहिया कौन सुन रुइया में गए, रुइया में गए, अछियो नीचे वाला लेबो भुइया में गए। सुन, बड़ा मजा आया तो हमरा सुइया में गए, सुइया में गए, अछियो नीचे वाला लेबो भुइया। बस बस बस, कॉपीराइट हो जाएगा भाई। आएगा तो जैसे ही सुनिएगा आप लोग। कचकचा के लाइक बहुत जल्द आ रहा है, बहुत जल्द, बहुत जल्द। कौन डीजे वाला चुमा लेलकौगे 2। 2। कौन डीजे वाला चुम्मा लेलकौगे छौड़ी 2। 2। BMP music Delhi. Delhi. Okay, bye bye, thank you so much. Bye bye, Love love you. You all friend. Love you all friend.